तऽ आइ हमसब गेल छलियै एगो मन्दिरमे घूमऽ। मन्दिर बहुत प्यारा आ एकदम भव्य छलै। जय श्री राम। हमर नाम सुमित कुमार मिश्रा। तऽ ई मंदिर भऽ गेल बलबा के मंदिर छै आ ई समय एस ई ई परीक्षा बोर्ड के यऽ परीक्षा के दौर में एम्हर आयल छलियै बलबा गांव। आ बलबा गांव घूमित घूमित कही ना कथी I S L C के सेकेंड लास्ट दिन है। हमसब बलबा में स्थित एगो मंदिर नजीक पुगि गेल छी। मन में आयल कि मंदिर घुमिए लै छी, मंदिर के भ्रमण कएले जाओ, तऽ ताहि दुआरे हमसब आबि गेल छी मंदिर भ्रमण करऽ। जतऽ घुमलासँ मनके एकदम शान्ति भेटै छै तेहन ठाँव पर हमसब छलियै चलि गेल घुमिते घुमिते। तऽ ई मंदिर केना केना भ्रमण केलियै हमसब से सब अहाँ सबके देखा रहल छी। सबसँ पहिले हमसब मन्दिरके प्रवेश द्वारसँ होइत मन्दिरके भीतर प्रवेश केली। एक बेर कनिका एम्हर ओम्हर देखली जल्दी जल्दी कथी कथी छै मन्दिरमे। मन्दिरके वातावरण एकदम शान्त आ मनोरम छल। ओहिठमन जाइते मात्र एकदम शान्तिके अनुभूति होइ छलए। तकरा बाद हम आ हमर दोस्त दुनू गोटा मिलके एकदम आरामसँ विस्तारसँ मन्दिरके घुमैत फेरा फेरी फेरा फेरी कऽ कऽ मन्दिरके प्रत्येक भाग घुमली। एकदम बढ़िआँ कलाकृति सब छल मन्दिरमे। सबके एकदम आरामसँ निरेखित निरेखित आगाँ बढ़ैत छली हमसब। साइड साइडसँ अवलोकन करिते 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 मुख्य मन्दिर तक जाइके हमरा सबके प्लान छल। तकरा बाद हम देखली कि नन्दी बाबा छलै तऽ नन्दी बाबाके हमसब पहिले प्रणाम कए कऽ आ तकरा बाद एम्हर बगलमे जे जाकऽ देखै छी तऽ महादेवके मन्दिर छलखिन ओतऽ। तऽ महादेव लगमे जाके एक बेर कनिका शीश नवेली हम आ एक बेर उच्चारण कऽ कऽ महादेवके वन्दना केली आ तकरा बाद ओहिठामसँ निकलैत मन्दिरमे उपस्थित दोसर देवी देवताके मूर्तिके प्रणाम करैत हमसब मन्दिरके एकदम प्यारसँ निरेखित आगाँ बढ़ली हमसब। तकरा बाद भगवानके मूर्ति सबके प्रणाम करैत आगाँ बढ़ली। हनुमान जी छलखिन, हनुमान जी के वंदना केलहुँ, हाथ जोड़ली हुनका आगूमे आ तकरा बाद मुख्य मन्दिरमे हमसब प्रवेश केली। भगवानके देखऽके हमरा बड़ मन छलऽ लागल, लेकिन की करू, मन्दिरमे छलै ताला लागल। लेकिन तैयो भगवानके देखऽके इच्छा छलऽ तऽ हम जबरदस्ती भगवानके दर्शन केली हमसब। तकरा बाद गॉड ब्लेस यू समय आबि गेलै ओहिठमनसँ जायके। एहिठमन एहिठमन आबै छै तऽ जेना मन होइ छै कि एहिठमनसँ जेबे नहि करी, एकदम सुकून सब बहुत बढ़िआँ छै कि एहिठमनके प्रकृतियो बहुते बढ़िआँ छै, एकदम शान्त शुद्ध। एते मनोरम रहै ने हमसब कमतीमे 2.5-3 घंटा जते रुकली ओतऽ एकदम आरामसँ भ्रमण केली ओहिठमन चारू बगल। ओहिठमन कनिका काल मन शान्त केली। कनिका मनिका हँसी मजाक भेलै। एहिठमन बहुते बढ़िआँ लगै छै कि हम अपना साथी सबके एगो दूगो बात कहऽ चाहबै, एहिठमन अबितै तऽ खतरनाक मजा अयतै कि। देखै छै ओम्हर कनिका ओम्हर देखा दियौ, ओम्हर एस एल सी चलि रहल छै, सी के बोर्ड चलि रहल छै। आ कनिका एम्हर देखबियौ हम आ हमसब एम्हर घूमऽ आयल छियै। ओम्हर हमसब आयल छलियै सचमे सीट पहुँचाबऽ की, लेकिन सीट तऽ होबऽवला नहि छै, ताहि दुआरे कहलियै कि आब कनिका पुण्य कमा लै छी, ताहि दुआरे हमसब एम्हर ओम्हर घूमऽ चलि एलियै। एस एल सी के माहौल एकदम एकदम गरम छै, सोचे जल्दो बोल दो जहाँ तहाँ है पुलिस। देखिए देखा दै छी हम जेनाकि ओहिठमन आदमी ठाढ़ छै या एम्हर आदमी छै, ओहि कोनामे आदमी छै। हम एकरे साथे घूमऽ आयल छलियै। तकरा बाद हमर दोस्त कल पर से पानि पिलकै, प्यास छलै लागल तऽ। जय श्री राम। पैर पर एकरा पैर राखि लेलियै, देखियौ एकर रिएक्शन। कनले नहि बेचारा, वीडियो बनि रहल छै ताहि दुआरे। जानि बुझि कऽ तऽ हमहूँ नहिए केलियै। तकरा बाद ओहिठमनसँ हमसभ गेलियै। ओहिठमनसँ आबऽके मन तऽ नहि रहै, लेकिन की कहू, समय आब तऽ आबही पड़तै। हमेशा चलैत रहनाइए तऽ जिन्दगीके नाम छै। ताहि दुआरे आब हमसभ मन्दिरसँ विदा लऽ कऽ आब अपन घर तक पहुँचली। वीडियो ज़्यादा लम्बा नहि भऽ जाय ताहि दुआरे हम खाली मन्दिरे दर्शनके बात रखलहुँ हँ। देखियौ एम्हर बाहरमे चीट पहुँचाबैवला सबके भीड़ लागल छै पूरा। या ई भऽ गेल बलबा स्कूल। देखियौ एहिठाम चीट पहुँच रहल छै एकदम इजीसँ। गार्ड छै ओहि कात बैसल, लेकिन कोनो फायदा नहि गार्ड रहलाके। अगला वीडियोमे हम सी बोर्ड 2081 जे देली तऽ की की केली हमसब, कोन केहन केहन मौज मस्ती केली, से वीडियो सब देखायब, तऽ अहाँ सब देखऽके नहि बिसरब। चल ने कतऽ खाइ छी। देखै छी जेनाकि आब ई पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ आब खाली गर्लफ्रेंडमे व्यस्त रहै है। आब कथी लागी ओ बजै छै जाले? आब हमहूँ बजबै, हमर इच्छा, हम अपन कथू बाजब, बाजऽके अधिकार ही हमरा लगमे। ओ ओहने घुमिते फिरते टाइम बर्बाद वाह पास भइए जाइ छै हमरा सबके। एहिठमन मन बड्ड लागि रहल छै के एहिठमनसँ कनिके दूर है मतलब। हस तऽ भेंट होती अगला वीडियो में, तब तक के लेल बाय बाय।